अरे अशोक। हाँ। तू आबै गाछी में रह, हम जाइ छी ओहि गाछी। हाँ जो। आ सुन ले। हाँ। पता चलैया सबटा तू जब चलि जाइ छी तू छोरा सबके छोरी सबके आम दैत रहै छी, बेदरा सबके, सब बेदरा आम तोड़े लए आबैया गाछी। के कहलको मैं? हम तऽ एकटा कौआ के आमक गाछ पर बैठिए नहि दै छियै, आम हम लोक के दए देबै। जो जो तऽ देखने सएह कहि देलियौ हन, कोइ नहि हमरा गाछी आबे। हाँ जो। हाँ। ई खोपड़ी में नहि बैठ, ई जे छै देखै छी ई आम कते नीचा में छै, एहि गाछ तर रहिया, एहि गाछ तर लोक सब चलैत रहै छै आ ढेला मारि दै छै। हाँ जो ने, तू निश्चिंत जो, कलम जो, हम देखै छियौ आम सबटा। हाँ, तऽ एतै रहिया। हाँ जो, एबे एगो कौआ के नहि बैठा देबै, जो। हाँ तऽ कहि देलियौ ने, आ सुति नहि रहियन फेरो। अच्छा जो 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 जो, एगो आम नहि छियौ तोरा। ओए, हमहूँ एगो तेलीके बेटा छी, चिन्नी छै एगो लुक्खीके तऽ हम आम पर बैठिए नहि देबै, आ आम तोड़ि लेतै केओ? एकटा आमके लुक्खी नहि बैठऽ देबै। हाँ हाँ हाँ, एको गो आम कौआ सब खेलही ने तऽ कंठमे घाव भए जेतौ। हाँ हाँ। आम देखिन कितना बड़ा बड़ा है। गोबा चोरनी राति में तोड़बे छै तऽ बड़ा बड़ा। हद उतरी के। नहि बुझै छी ओ मौगी छै ने गाछ वाली जे केहन खरूच छै जे तोरा नहि पता छौ। आ ओकर बेटा छै ओहो बड़ खरूच छै। की कहली रे ओकर बेटा? हाँ आबा छौ से गाछी में। ओ गमछी में जे घुरा है पागल जैसे। हाँ। धू तोरी तैयो आम तोड़ लेबै। तऽ देखी तोड़ के देखी तऽ। गे तोरा बापक दिन नहि छौ जे आम तोड़ि लेबी अखनी। रौ बतैयौ। बता न। तो देखैत रही हम केना आम तोड़ै छियै जे। हाँ तऽ देखा। देखैत रही हैं, ठीक हो? ठीक छै। अच्छा। रौ बा, तोरी तऽ उम्हरे आबै छै। पटि जेतै तऽ मजा आबि जेतै। नहि चुम्हे पारबो रे। रौ बा, तऽ इम्हरे आबि रहल छै। चाबऽ दै छियै। पटि जेतै तऽ मजा आबि जेतै। यौ ई आम के गाछी अहाँके छी? हाँ हमरे छियै। कोन कोन आम यन फड़ल? आम, आम तऽ सब फड़ल छै। के आमक गाछी अहाँके छी? हाँ हमरे छियै। कनि घुमेबै अपन गाछी? हाँ किया नहि घुमायब। हाँ, हाँ। आउ चलू कनि देखा दै घुरा छी। दियौ। है देखियौ ई कलकतिया भेल, बुझलियै? है ओ जे देखै छियै, देखै छियै कते आम फड़ल छै, ओ किशुनभोग छियै। हाँ। बुझलियै? आ ई अहाँके जे मालदहके आँठी छियै, ई बड्ड मीठ आम होइ छै, बुझलियै? आ हे ओहि गाछमे जे देखै छियै ओ तऽ आओर मीठक छै, जहर छै, ओ बड़का कलकतिया छियै, बुझलियै? आ एगो जे कोन्टा पर देखै छियै हेबे हेबे, बुझलियै? ओ तऽ बुझियौ जे रसगुल्लोके आगाँमे फेल छै, ततेक मीठ होइ ओ छै। आम बिज्जू ने छी यौ? नहि ओ बिज्जू नहि छियै, तऽ ओ प्योर मालदह छियै। एगो हमरा खिला ने दिअ। हाँ। अहाँ गाछी लेकिन बड़ी सुंदर यऽ। ओ की कहै स्वर्ग छियै अहाँ जे एलियै तऽ, अहाँ जे एलियै ने हाँ। आओर सुन्दर लागै छै गाछी, बुझलियै? अहाँ से बेसी सुन्दर नहि छै गाछी। यौ एगो बात कहूँ? की कहू? आम से भी ज्यादा तऽ अहाँ सुन्दरे लागै छी। हे है की? हमर माय कहैत रहै कि जे तू मुसरबा नहि तऽ लागै छी। के कहियै मुसरबा नहि? हमर माय कहैत रहै। अच्छा। हमरा माय कहाँ कहियो कहलकै तू बड़ सुन्दर छी। हाँ। हाँ। कोई बात नहीं, लेकिन हमरा लिए तऽ अहाँ बहुत क्यूट लागै छियै ने। हाँ, से बुझाय पड़ैया ने। हाँ। हमर माय कहै छै तू मुसरबा नहि तऽ लगै छी। आमो ने एगो आम खिएबै। हो अहाँ कोन आम खेबै? ओ मालदह। तऽ हम तऽ सबटा के झखारि देबै आम अहाँ दुआरे। झखैत रहियौ ने। हाँ बाजू कै गाछ के हे, ओ झाँकब? वाला आम हम खायब। आ कोन आम खेबै? हम अखनिये सब आम के झखारि देबै। बोलू बोलू। एने सुनू ने। की? हम अपने तोड़ लेबै आम, इधर आबू। अहाँ अपने तोड़ लेबै? हाँ हम अपने तोड़ लेंगे आम। हे हम आम तोड़ दै छी अहाँके। नहीं, आबू ने, बाद में हम अपने तोड़ हे हम आम लेंगे। तोड़ दै छी, आउ ना। हम अपने तोड़ लेंगे। अरे हम तोड़ दै छी। हम तोड़ लेंगे, आउ ना। अरे तोरी को। चलो की। हाँ। तो आम तोड़बै तऽ कथी में रखबै? गमछा दे दिअ ने। नहीं। ना हमरा ई गमछी नहीं, दे। नहीं, ये। गमछी दे दिअ, कुछो पहिन लेने छी अंदर में। हम पिन्ने तऽ छियै। तऽ फेर दिअ ने। हे नहीं नहीं। दे दिअ ने। नहीं ये। दांत फराय बगल के जे जे गमछी दे ने दिअ, अहाँ जे कहबै से हम कह देब, सुनलियै ने? हाँ हाँ। ठीक यऽ, जे कहबै से चीज दे देब। अहें नाम है पूरा जवानी कुर्बान। हेरू बहन आब हम की करबै? बा गमछा तऽ ओकरा दए देलियै, सबटा आम ओ छोरी झखारि देलै। बाप केना जेबै आब हम? हम जेबै तऽ लोक की कहतै? ए छोरा, हाँ। देखी केना आम तोड़ै छियै। तोड़ी ने तऽ। ए देखी, पूरा झखारि देबो हमे। टाटी वाला जल्दी जल्दी। अरे के छै बैठो की जा अरे अरे बीच में कुत्ता अपन खाता मारो। छोड़ो। अरे बंगा भाग, फटा के भाग। जगह बैठो अरे। सब दे जाय केकर बेटा छियै कहलक तोरे लेबै हल्का हल्का आ सकला छै रे हल्का आ कत छै रे ने देखै छी गमछा छीन गेलै। छौरी मम्मी के देख के खुले ठार छै अच्छा आम तोड़ा दे पुत खोका दे रे गमछा बचे लेलहुँ। हमरा कहैया कि जे कौआ के नहि बैठा देबै माय के पुत्ता खो के जन्म निमरसा नहि तरह तरह खोका पोता नहि तऽ सबटा आम तोड़ा के ई छौरी के तोर माय छौ दादी छियौ के छौ तोर बाउ छोरी अपने मने गमछा छीन के लए के चलि गेलहुँ। आ गए आ गए निर्लज आ गए तोरे बेटा के कल को तोरे की बात छै सबटा दो बैठो बेटा भाग भाग तोरे बेटा कल को तोरे आम हम तोरे आदै छ तोरे बेटा कल को तोरे सब आए के बेटा कहलक तोरे सुन के छै रे मंगा पोता भाग रे भागो पोता रे बैठो बेटी गई बैठो बेटी भागो बैठो बेटी भाग बुढ़िया अरे मैं अरे नहीं मारियो गाना छोड़ दी गए। तोरा से दू दू गाम किया दू तोरा अरे नहीं मारी चल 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 अरे चल। की की नहीं मारबो रे पुता तू यहाँ सबटा केलक नहीं मारी गए। यहाँ सबटा केलक सबटा आम दिन दिन गाछ के पतरा जाय हम नहि बुझै छियै जा दही ना आब बात बोटो ई के छै रे के छै ककर बेटी छियै हम नहीं चिल्लै छी चल। हमरे चिड़ै छै जान पहचान तू मेरा मेहमान है जा दी ना दूगो आमे तो लगे तेल छौरी देख घर खुले ठा छथिन पुत खौ के बात गमछा छीन लेलकै हम की करबै गमछा छी तू बड़ कमजोर हमरा दूध में बड़ ताकत कम हाँ, चल। की कहलक मैं तू जो हम मैं फेर एलौ गे। अगे गई बैठ खौ की बेटी खा आब हम केना खा जेबो? खा बैठ खौ की बेटी खा अया बैठ खौ की बेटी सब खाता है सब बाँस खोता रे बैठ खौ त खोता रे खोता मार पर अरे रुक तर हम आमे मार हम पीछे पर छियो मार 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 हम पीछ पर छियो मार मार भाग भाग कलम से भाग के बियाह के आलो भाग भाग जो एकर त्यो कलम नहि केलौ चुम्मा डलियो ना तब तू हम तोरल डलही समझ लली ने पिंडा रे ना बैठ के अरे पुत खोका जरूर कोनो बात छौ तब छोरी ठीक बात भाई छै भले मार के जो तू हम नहीं जेबो नहि रौ तोरे जरूर कोनो बात है तब ठीक करते बोलै छै अगे डलियो ओकरा चुम्मा डलियो पूछी रौ बोला पता कर अरे झूठे कह जगह पुरिया बाबा घर में माउगी पगली भर दो माउगी पुरिया भर दो माउगी के ना ना झूठे कह जगह रे अरे पुता खोका जान रे की बोलो गे पुरिया चुमा लेलिया तब ओकरा नाम दे हां ले बा झूठे कह के चुमा दे के पूछी बात लेलका तब ना हम कल के तोड़ ले जेते मर्जी ई तोरा चुमा लेलको हां पूरा गाछी घुरा खोका रे अरे बोले ये घर में बहुत समय मन भऽ जाय छौरी लग गेलियै लुक रे ओने ते कह जगह पगली आँय? ओने ते कह छो पूरा गाछी घुरा लेलको पूछी कह चुमा दे मार मार के मार के मारे जगह।